की नाम छी अहाँके? राधिका देवी। कोन गाम घर? बेरमा। अहाँके घरमे कोन कोन देवता यऽ? काली, बंदी, गोरैया, विषहारा, गैया बाबा। अगर गीत होइत हेतै? हाँ। सभक गीत अलग अलग होइ छै कि एके? गीत होइ छै अलगो अलगो, आ नाम धरायल जाइ छै तऽ सबके नामो एकेमे धरायल जाइ छै, आ अलगो गीत होइ छै। आब जेना विषहाराके गीत गौलकै तऽ ओहिमे भगवतियोके नाम लऽ लै छै, कालियोके नाम लऽ लै छै, बन्दियोके नाम लऽ लै छै, विषहरोके नाम लऽ लै छै, बबोके नाम लऽ लै छै, से भऽ जाइ छै। आब काली बन्दीके गबै छै तऽ ओहिमे विषहरोके नाम आबि गेल, बन्दियोके नाम आबि गेल, सब देवता जतेक घरमे सब देवताके नाम ओहिमे चलि आयल, गोरैयोके नाम चलि आयल। हाँ हाँ, एकेटा गीत मे। हाँ, एकेटा गीत मे। आ कि एकेटा गीत के सब देवता के नाम धरा धरा वएह गीत के गायल जाइ? हाँ, से बात हाँ, छै कि? हाँ, इएह गीत भेलै एकेटा, लेकिन नाम धरा गेलै सब देवता के ओहिमे। तऽ चलू, अहाँ अपना गोसाई गीत अहाँके जे होइया से एकटा के गाउ। आउ। कहियो, कोनो बात नहि छै, गबै तब ने नहि, बुझबै। हमरा हेतौ गाबै। हेतै, हेतै। कहब तो ई सब हमरा नहि है, हम बिसरि गेल छी, आब गबै छी हम गीत। कहियो। पूछी कहियो। तऽ माइयो के जे आब 20 साल 10 साल से हम गीत कोनो गबै छियै। अच्छा, एगो कहियो ने। नहि, हमरा हेतौ गबै। तऽ केकरा होइ छै? हैया मायके होइ छै, वएह मुकेशबा मायके होइ छै, अटिया मायके होइ छै, आ हमरा एम्हर आउ, अहीं आउ एम्हर। आउ ने, फेर ई रिकॉर्ड भऽ रहल। 20 साल हमरा भऽ गेल गीत नाद छोड़ला।